तऽ केना केना करबै? तऽ हमसब वही एगो प्लानिंग केलियै। हम एहि कोनामे रहबो तो ओहि कोनामे रहिए, तो ओहि कोनामे रहिए, तो ओहि कोनामे रहिए। फलना आदमी पुतला बना कऽ लेतै, फलना आदमी तेल लेतै, फलना आदमी सलाई लेतै। एना एना कऽ कऽ हमरा सबके प्लानिंग भऽ गेलै। हम अहाँके यऽ ई की कहै छै, ई जे डॉक्टर साहेबके जे एखुनका बिल्डिंग है, जे एन सेल के ऑफिस है। जी जी ओहि हमर रहै कार्यक्रम। ओहिसँ पहिने हम रही कनिक ओहि कता, SBI बैंकसँ कनिक ओहि कता चलि गेल, एगो दोकानपर बैसल रही। दोकानदारके हम कुछो नहि कहली, अपने चिन्ह जानल रहै। बादमे ओ कहबो केलक, हमरे दोकानपर बैस कऽ एते काल बैसल, हमरा किछु नहि। हम कहलियै ओ सब कहऽके नहि रहै। तऽ ठीक है, हम ओहिसँ जखने 2 बजलै आ एनी अहाँके जनक चौकपर पुलिस पूरा आ ओनी भानु चौक। ई क्या गते के घटना छै? ई 26 गते। अच्छा, हाँ। 26 गते के पंचायत के पुतला जलाबऽ के हमरा सबके अथी रहे, पम्पलेटिंगे रहे भऽ गेल। 26 गते ठीक 2 बजे शिव चौक में पंचायत के पुतला जलाबऽ के है। तब ओहिमे हमसब अथी कैली तऽ ठीक 2 बजे कि सब अपना अपना जगह से ओहि चलि अयली। हमसब हमरा सबके अथिए रहै, घुमि देने रहियै, आइ जे होतै होतै। ठीक अयलै, रखलकै, ओहि पंचायतके पुतला अयलै, तेल धलकै, ओकर सराय बान्हलकै धऽ आ हमसब सीधे लऽ कऽ आ पंचायती व्यवस्था मुर्दाबाद कऽ कऽ जखने जे शुरू भेली ओन्नी सब पुलिस अयलै। SBI बैंक लगन जाइत जाइत दुनू भरसँ पुलिस हमरा सबके घेर लेलकै गाड़ीसँ। अच्छा। आ तक ओतबे कालमे रहै 20-25 आदमी भऽ गेल, सब भगलै, हमसब घेरा गेली। ओहिमे हम छी, केशव ढुंगेल है, रामराज है आ विष्णुदेव है आ एगो आरो रहै ओतऽके लड़का, 19 नम्बरके बेंगा पिपरारीके। तऽ एते आदमीके हमसब हमरा सबके अरेस्टिंग भेलै आ पिकअप वैन रहै अहाँके। अच्छा। वैन रहै, ओहिमे चारू भर सब पुलिस रहै। ओहिएसँ जे पीटऽके शुरू केलकै हमरा सबके, पहिने नीचाँमे तऽ जे भेलै से भेबे केलै, नीक जकाँ धुलाइ। ओहिए फेर धऽ कऽ ई गोति कऽ आ खाली पिट्ठी पर डाँड़ पर। गाड़िए में पीटे? गाड़िए में पूरा नगर परिक्रमा करल के पीटे के देखावे। अच्छा। यसरी पिट्यो भने आयो आन्दोलन चाहिँ शिथिल हुन्छ, आउँदैन मान्छेहरू, कहबो करे। तऽ हमरा तऽ बेसी चोट वही दिन रहे लागल। ओहि दिन अहाँके बूटके, बंदूकके कुंडा, की कहै छै, लाठीके आ हाथके सब कुछके प्रयोग कयने है। अच्छा।